माता छठ परमेश्वरी के इहे गुहार बा, हे मैया, जे आदमी बाँझ बहिला होय ओकरा घर में एहन आशीर्वाद दह जब पौरका साल जे हाथ उठतै तऽ ओकरा धिया पुता भेल रहतै चाहे गर्भवती रहतै, तब ना ओहि घर में पमरिया जेतै दीदी। आँय, ओना आइ काल्हि देखियौ गाँव समाज में यदि बेटा के बियाह करै है लोक, 1 बरिस से 2 बरिस यदि धिया पुता नहीं भेल तऽ टोलो पड़ोस के लोग कह लगे है, आइ गे कनिया के धिया पुता है कि नहीं है, नहीं सुनलियै या, एना नहीं कहै है। आ यदि 3 बरिस नहीं भेल तऽ बुढ़बा बुढ़िया हड़बड़ा गेल, खने डॉक्टर लग जाके चेक करबा लागल तऽ खने धामी गुनी लग जाके कोखिया गुहारि करबा लागल, कहीं हमर पुतहुआ बाँझ नहीं भऽ जाय। बाँझ के हमरा अहाँ के समाज में कोन नजर से लोक देखे है से सब गोटे जानै छियै। एगो बाँझिन के पीड़ा कहबे करत, कतऽ गेलै आँठी रे आँठी रे, कते टाइम लगा देलही। हाँ गई कते हल्ला केने छै। आधा घंटा से ठाढ़ छियै, नुकैल है घर में, कते करै छलियै घर में? आइ गे हाँ अपने स्नो पाउडर घसि लै छै। हाँ। आ भाई गबी छै से बुझै छी। देखी गई गई हमरा बुझल है जब बधैया लिया जाय के है तै पर कनका लिपस्टिक पाउडर कऽ ले लिया। गे हमहूँ छलियै तैयारे, कनिका अपना घर वाली वाला सेंट मारऽ लगलियै। अपना औकात नहीं हो जे मरद वाला कोनो सेंट लेबे, खाली मोगियानिया सेंट तोरा निमन लगै है। बड़ा बुद्धि न हो ये, एकटा सामान में ना दुनू प्राणी निमहि जाइ छी। अच्छा ठीक है, सुन ना। हाँ। एगो बाझिन के पीड़ा कहै छै, कनिका साथ दी। बाजिन के पीड़ा? हाँ। हाँ गई कही ना, साथ देबू की? साथ देबी ना? हाँ गई। देखियो दीदी, एगो बझनिया घर के कहानी है। वो बझनिया के गांव में सब बाँझ बाँझ कहै तऽ कनिको दुख नहीं लगे। जब ओकरा घर में आगि लागि गेलै, सब घर में ओकरा मारऽ पीटऽ लगलै। 4 दिना से घर में लोहा लड़ाई चालू, बझनिया के खाही ला नहीं दे। कनि ध्यान से सुनबै सब गोरे, साथ है गए। शुरू कर ना। हे सासु मोरा तना जे मारै ननदो दै छै गरिया। सासु मोरा तना जे मारै ननदो दै छै गरिया। आ पिया जी बझनिया कही घर सनी कालै। पिया जी बझनिया कही घर सनी कालै। सास ननैद ताना मारा आ पिया जी जे एक चुटकी सिंदूर द के जिंदगी भर के भार उठेने रहे वह ओकरा घर से निकाली। बेचारी बझनिया सोचे जे नहिरा से लोक के डोली अबै है या ससुरा से अर्थी उठे है, आब जायब त जायब कतऽ। सास ओकरा ठोंठ पकड़ के घर से बहरा केलकै, एगो मोटा द के गेट लगा लेलकै। आँखि से दहो बहो नोर बहैत बझनिया आब कथी करे, एगो मोटा लेला आ घर से बहरा निकल। आहे कुछ दूरा गेले बझनिया देखला महुआ के गछिया। कुछ दूरा गेले बझनिया देखला महुआ के गछिया। आ महुआ पीछा पीछा खेतै बझनिया कारा तैया रामुआ। महुआ पीछे पीछे खेतै बझनिया कारा तैया रामुआ। जखने महुआ गाछ देखलकै तऽ कहलकै गै दैया 4 दिन से भूखले छी, जाइ छी 4 गो पकुए बीछ कऽ चाहे से आत्मा के रक्षा कऽ ले। जखने दीदी एना कऽ पकुआ छुबै है, आहे महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। आया हमासा चलो बझनिया गाछ सुखी जायतै। हमासा चलो बझनिया गाछ सुखी जायतै। बेचारी बझनिया सोचऽ लागल जे एगो महुआ छुबै तऽ गाछ सुखि जेतै। गई दैया केहना भागल भऽ गेल। मोटा उठैला फेन ओहिसँ आगा बढ़ल। आहे कुछ दूरा रे बजनिया देखल एक पोखरिया। कुछ दूर गेल बजनिया देखल एक पोखरिया। आ पोखरी के देखी बजनिया सोचती अति पहनिया। पोखरी के देख बजनिया सोचती अति पनिया। जखने पोखरी देखलकै तऽ मन भेलै तिसना जोर केने रहे भूखल प्यासल, कहलकै एक औंचरी पानिए कैला ने पी लियै। जखने पोखरी में ना के पानी में भीरै है, आहे पोखरी जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। पोखरी जे बोलिया बोले बोले छै बोलिया। आया हमासा चलो बजनिया पानी सूखी जायतै। जो बजनिया पानी सूखी जायतै। बेचारी बझनिया सोचलक एके बाजी, आब एहि दुनिया में कतौ ने हमरा लेखे जगह है, सबसे नीमन जाइ छी अपना नहिरा। मतार बाप जन्म देने है, कहियो नहीं हमरा भगाइत दूरा से। जाइ छी ओकरे घर पर रहब आ भाइये बाप के दूरा नीपब। से सोच कर नहिरा गेल। नहिरा में कोनो खोज पुछारी नहीं रहे। बेचारी माय के हल्ला करैया, आहे खोलियौ ने खोलियौ मैया बजरी के बरिया। खोलियौ ने खोलियौ मैया बहतरी के बहरिया। आ तोहर कोई थके जनमल बेटी एलियौ तोहर दुआरिया। तोहर कोई के जनमल बेटी एलियौ तोहर दुआरिया। एतबे बात बुझि के मतारि गेट खोललकै, देखैया बेटी के भारो पजा के पजिया लेलकै। कहै आगे कोन छै बेटी, गे कोन विपत पड़ल, आगे ससुरा से झगड़ा कऽ के भागि गेलही, गई तो नाम घिना देबे बेटी, कोई ससुरा से झगड़ा कऽ के नहीं भगै है। आगे मेहमान कहाँ है? मेहमान के नाम लैते बझनिया के आँखि से दहो बहो नोर बहऽ लगल। बेटी कहै हे my गे कोन जलम के हम पाप कैने छलियै जे बाँझ भऽ गेल, आ तोहर जमाय जकरा तू मेहमान कहै छी वएह शैतान निकलि गेलौ, घर से निकालि देलकौ। रास्ता ने गाछ बजै हे, पोखरी बजै हे, my हमरा आब कतौ ने बास हो। My गे आब तोरे दूरा नीप बौआ, तोरे घर पर रहबो। एतबे बात बुझते मतारि के जीव सनाक सनी उड़ि गेल। कहलकै गई तैया गई जब रास्ता ने गाछ पोखरी बजै है तऽ हमरो घर में पुतहुआ के भरल पेट बच्चा है, कहीं हमर बेटी के छाह लगतै तऽ पुतहुओ नहीं बाँझ भऽ जाए। आहे माइया जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। मैया जे बोलिया बोले बोले छै तू बोलिया। आया हमासा चल जो के बेटी पुतहु बाझा होयतै। या हवा सच जोगे बेटी पुतहु बाधा होयतै। आगे सखी हाँ गे जब विपत पड़ी है तो अपनो मतार ने चिन्ही नहीं गए। गे भगवान विपत दै है तऽ चारू दरवाजा बंद कऽ दै है। बेचारी बछनिया सोचला अब जाइ छी कमला जी में डूबि कऽ मरि जाइ छी, आब जिंदगी जी कऽ करब कथी। मरल जे गेल तऽ चारि गो समाज भेटलै। कहे समाज से बड़का कोई नहीं होई है। चारि गो समाज भेटलै, कहलकै की भेलौ तऽ एना एना दिन राति है। तऽ समाज कहै है गए कमला जी गंगा जी में लोक धर्म कर अबैया, तू मरि कऽ कैला पाप चढ़ेबही। मिथिलांचल में जे साल भर के देवता पितर के पबनी है, सब पबनी लोक के धिये पुता के लागी है, सखे संतान के लागी। बाझिन करै है गोहार छठ मैया के तऽ अचरा खोलि दै है, दुर्गा जी के तू खोइछ भरै छै। आय तो साल भरि तक देवता पितर पर निष्ठा राख, पूजा पाठ कर, देवता पितर दहीन होतो तऽ तोहर दिन घुमि जतौ। बेचारी ओहिना साल भरि तक केला, ओकरा भगवान दिन घुमा देलकै, ओकरा घर में धिया पुता देलकै, फेर वेहे नहिरा रहलै आ वेहे ससुरा रहलै। एहन एहन देवे सेवे जे है से लोक के धिया पुता होइ है। ओहि घर में पमरिया अबै है, यदि पमरिया पहुँचतौ घर पर तऽ भगबियही नहि, कुछो से कुछो दऽ कऽ निछार पिछार ओकरा देबे करियही। बुझलौ ने तोरा? हाँ गए, हमरा बुझल। गए सुनलिए कहानी, मनसा दियादनी के घर ने धिया पुता भेलैया। आगे मनसा दियादनी घर में? हाँ, ओकरा दियादनी के। आगे सखी, हाँ। आगे ओकरा घर में तो पोरका दबर धिया पुता भेले रहा। गो ई कते टेंशन में गई, एकरा कमा के खियाबऽ पड़तै। गे हम केला रहब टेंशन में, अपना सबके लेल तो खुशी के बात है। चल न बधैया लै छी। जेबही? हाँ गई। कथी चल चल चल। हाँ, अंगना में जे पमारिया की दुआ रे बधैया बाजई। से पमारिया की दुआ रे बधैया बाजे। लाला मारे मोहरा अंगना कही सोहान गरलई का जनम भेल रे। लाला रे मोहरा गला कई ये धान दे पही पमारिया के दिए ताना ननदी के देबई हे। ये दे पमारिया की ये ताना ननदो के देबई। लाला नारे मोहरा अंगना कही सोहान गरलई का जनम भेल रे। लाला रे मोहरा गला कई सोहाग जा सखी। हाँ गई। अगर ये है घर हो मनसा के। हाँ गे, उहे घर तो है, हमहूँ चिन्है छी की। तो प्रेम से हल्ला कर न। हम हल्ला करियो? जा तो करबे न तो सिखबे कहिया? हाँ गे, ई बात तो सही कहल है, रुक हम हल्ला करै छी। कर। कहाँ देखे छियै? हल्ला करही ना। ये मनसा छियै। गे कते जोर से ढेकर छै गाय, ओते जोर से बजबी तऽ सुतलो भैंसी चहा के उठि जती। से बात है। प्रेम से कही ना, प्रेम से। हे जेना हमरा भेल हुआ तेना हल्ला कैलू, अब बड़ अभी तोरा प्रेम से हल्ला कर त तू ही कर। तोरा सीख के नहीं है। सीख के तू सीख गेल हमरा। एना का कही जेना गांव घर में लोग ने बजबै है। केना? दीदी। दीदी। ये मनसा दीदी। ये मनसा दीदी। ये घरे नहीं छी, निकलू ना बाहरा, देखियो दूरा पर के आयल है। गई दया गई, के एना दूरा पर कुत्ता जका भूकै है? वाले बट प्रेम से हल्ला कैले है, अब बोलते मतलब कुत्ता बना दल ना। नंगटी नी मौगी हेतै पा। या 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 या। ये किया ना गेलियै, कोन जानिया ही पेट खाउ की हमरा बच्चा के नजर लगा देलकै या घरे समारे कोन नहीं है। चुप बाबू ने, चुप चुप ना। गए गए बच्चा के बुझाई हो जे कोई नजर लगैने है, गए कन्नैया सब बुझाई है जे डाइपर ने होइ गेलै ने। पॉइंट चेंज करबी कि चिचियाबी? जन्मौटी बच्चा के कोई नजर नहीं लगबै है, वहिना कोन है हंसी चिन्ह देखी हम के छी से। आई आई। हाँ। हम यहाँ के कैला चिन्ह? चिन्ह। कथिया हमर मौसी के बेटा छियै से। अगर मार छरकल ही के जहना छरकल ही बोलियो छरकले बजी। अगर रिलेशन जोड़ऽ के हो तऽ मौसी के बेटा कैला बनबै छै? गै, बनबऽ के हो तऽ अपन सास के बेटा बनो, साइ नहि तऽ देवर जरूरे लगबै। हे, ओहन बातो नहि बाजू ये। नहि चिन्हले? नहि। गै दैया गे, हमर नाम है लडुआ पमरिया। आ हमर नाम अठीबा बमरिया। बधैया लिया आयल छिया। ये।